जे सर अगर अहाँके बच्चा अगर अहाँके बच्चा एहि विद्यालयमे आबैत रहितै या अहाँके बच्चा एहि विद्यालयमे पढ़ैत रहितै तऽ अपना दिल पर हाथ राखि कऽ कहू जे अहाँ सब जे छै से बच्चाके इसकुल पठेबतियै एहन कंडीशनमे? सर ईमानदारीसँ कहब। नहि सर, बताबै छी सर, पढ़ाबैमे हमसब कोताही नहि सर, हम करब। पढ़ाबैके बाद एहि व्यवस्थामे अपन बच्चाके अहाँ पठा आइ सकै सर छलियै हन? मजबूरी भऽ गेलै जेकि ओ दूटा सर, लेकिन आइ विद्यालय छोड़ि कऽ गेनाइ ई कतऽके नियम छै से हमरा अहाँ एकटा शब्दमे बुझा दिअ। विद्यालय छोड़ि कऽ प्रधानाचार्य छथिन ओ, अगर किछु भी हेतै एखन विद्यालयमे, अगर एखन विद्यालयमे दूगो आतंकवादी घुसि कऽ गोली चला दे तखन के जिम्मेवारी लेथिन? तखन के जिम्मेवारी लेथिन से हमरा बुझा दिअ। मानि लिअ सड़क छै बगलमे अहाँके ग्रिल खुजल छै, अगर कोनो बच्चा रोड पर निकलि गेलै, एक्सीडेंट कऽ जेतै, तहन के जिम्मेवारी लेथिन? मध्याह्न भोजनमे अहाँ सबके गलतीके कारण बच्चाके हक मारल जा रहल छै, के जिम्मेवारी लेथिन? आब देखियौ ने, सब दिन आब बनै छलै। नहि नहि सर, सब दिन बनै छै, हमरा ताहिसँ नहि मायने राखैए। हम आइ पहुँचलियै, प्रत्यक्ष लगमे सबूतके जरूरी नहि पड़ै छै। आइ हम विद्यालयमे पहुँचलियै, अहाँके सभटा सिस्टम खराब यऽ। हम केना मानि लिअ जे सब दिन अहाँके विद्यालयके सिस्टम सही रहत आ रहैए? ताहिसँ नहि मतलब छै सर, अहाँ बच्चाके सङ्गे गलत कऽ रहल छी, ई मानै छियै ने? मानै छियै ने? एहिमे बच्चाके तऽ कोनो गलती नहि छै, लेकिन हक तऽ अहाँ ओकर मारि रहल छियै। हक अहाँ ओकर मारि रहल छियै ने? नमस्कार, एखन हमसब जे छै से विद्यालय विजिटिंगमे एखन हमसब पहुँचल छी राजकीय प्राथमिक विद्यालय महवा टोल। आओर एहि जगहपर जखन हमसब पहुँचलहुँ हँ आओर सर सङ्गे किछु बातो केलहुँ यऽ, लेकिन एखन जहन पहुँचलहुँ यऽ विद्यालयमे तऽ 32टा विद्यार्थी छै इसकुलमे। प्रधानाचार्यके कोनो पता नहि छै विद्यालयमे। हालाँकि सर कहलथि यऽ जे मानि लिअ भिनसरमे आयल छलखिन यऽ, हाजरी ताजरी बनेलाके बाद ओ विद्यालयसँ निकललखिन यऽ, लेकिन हाजरी बनेलाके बाद विद्यालयसँ निकलैके कोन जरूरी एहन पड़ि गेलै? अगर अहाँके कोनो एहन प्रकारके जरूरी छलै तऽ एखने आब किछु देरके बाद लंचके टाइम हेतै, टिफिनके समय हेतै, तखनो तऽ अहाँ जा सकै छलियै यऽ। तकरा बाद हमसब सर सङ्गे प्रयास करब किछु बातचीत आओर करैके। आओर जहाँ तक बात रहलै मध्याह्न भोजनके, तऽ मध्याह्न भोजनके जे मानि लिअ अजुका रूटीनके अनुसार चना चावल सब हेबाक चाही, लेकिन आइ बनि रहल छै एहिठुमा भात दालि चोखा। ई कतहु ने कतहु बच्चाके सङ्गे जे छै से ओकर हकके मारल जा रहल छै प्रत्येक विद्यालयमे। ताहि दुआरे हमसब लगातार विद्यालयके विजिट कऽ रहल छी। आओर आब जे छै से हमसब सर सङ्गे सिर्फ एकटा सवाल पूछऽ चाहबनि जे सर कनि एक मिनट, हमसब सर सङ्गे एकटा चीज सर ईमानदारीसँ हम एकेटा चीज अहाँसँ पूछऽ चाहब जे सर अगर अहाँके बच्चा अगर अहाँके बच्चा एहि विद्यालयमे आबैत रहितै या अहाँके बच्चा एहि विद्यालयमे पढ़ैत रहितै तऽ अपना दिल पर हाथ राखि कऽ कहू जे अहाँ सब जे छै से बच्चाके इसकुल पठेबतियै एहन कंडीशनमे? सर ईमानदारीसँ कहब। नहि सर, बताबै छी सर, पढ़ाबैमे हमसब कोताही नहि सर, हम करब। पढ़ाबैके बाद एहि व्यवस्थामे अपन बच्चाके अहाँ पठा आइ सकै सर छलियै मजबूरी हन? भऽ गेलै जेकि ओ दूटा छथिन अहाँके छुट्टीमे छथिन, विशेषावकाशमे छथिन जी। आ सरके हुनका फेर 1 तारीखके हमरा सबके सबटा सबमिट करऽ पड़तै, तऽ दुइए गोटे स्टाफ छियै, तऽ ओ कहलखिन कि जे हम अहाँके जाइ छी ओतऽसँ बेनीपुरसँ ओ पेपर लऽ कऽ हम आबै छी। कहलियै ठीक छै जाउ, किएकि तऽ तैयारी तऽ करबै दुइए गोटे। सर, लेकिन विद्यालय छोड़ि कऽ गेनाइ ई कतऽके नियम छै से हमरा अहाँ एकटा शब्दमे बुझा दिअ। विद्यालय छोड़ि कऽ प्रधानाचार्य छथिन ओ, अगर किछु भी हेतै एखन विद्यालयमे, अगर एखन विद्यालयमे दूगो आतंकवादी घुसि कऽ गोली चला दे तखन के जिम्मेवारी लेथिन? तखन के जिम्मेवारी लेथिन से हमरा बुझा दिअ। मानि लिअ सड़क छै बगलमे अहाँके ग्रिल खुजल छै, अगर कोनो बच्चा रोड पर निकलि गेलै, एक्सीडेंट कऽ जेतै, तहन के जिम्मेवारी लेथिन? मध्याह्न भोजनमे अहाँ सबके गलतीके कारण बच्चाके हक मारल जा रहल छै, के जिम्मेवारी लेथिन? आब देखियौ ने, सब दिन आब बनै छलै। नहि नहि सर, सब दिन बनै छै, हमरा ताहिसँ नहि मायने राखैए। हम आइ पहुँचलियै, प्रत्यक्ष लगमे सबूतके जरूरी नहि पड़ै छै। आइ हम विद्यालयमे पहुँचलियै, अहाँके सभटा सिस्टम खराब यऽ। हम केना मानि लिअ जे सब दिन अहाँके विद्यालयके सिस्टम सही रहत आ रहैए? ई हम केना मानि लिअ? एकर कोनो जवाब अइ अहाँ लगमे? देख रहल छियै सर गुम भऽ गेल छथि, की देथिन जवाब, की कहथिन? चूँकि एखन जे छै से सामने हमसब मानि लिअ अगर बाहर रहितियै आ बाहरसँ सिर्फ फोन कऽ कऽ पुछतियनि तहन तऽ कहितथिन बहुत सुन्दर, लेकिन हमसब जे छै से डायरेक्ट विजिटमे पहुँच गेल छी ऑन रिकॉर्डिंग। एहिमे कोनो झूठवला बाते नहि छै, सभटा चीज अहाँके स्क्रीनपर ओनाही देखाइत हैत। आब एहिमे सर की करथिन? सर, अहाँ आब की कहऽ चाहबै एहि जगहपर मे? सर हमरा सबके तऽ स्टाफ जे दूटा नहि छथिन। सर दूटा स्टाफ छथि। देखियौ ने। अहाँके ई देखाइए जे दूगो स्टाफ आइ विद्यालयमे नहि छथिन, लेकिन दूगो जे छियै से अहाँ सब की केलियै यऽ से हमरा बुझा दिअ। ई मिस्टेक छै, बलंडर छै सर ई। जे दू आदमी नहि छथिन हुनका पर अहाँ आरोप लगबै छियै, ताहिसँ तऽ बढ़िआँ ई हेतै ने जे अपना आप पर मे लियौ। सही बात छै। अपना आप पर लियौ। जी जी। आ एकटा क्लासमे अहाँ बच्चाके पढ़ेने छियै, ओकरा की टास्क देने छियै? देखियौ बच्चाके, आ देखियौ टोटल बच्चाके देख लियौ। इएह अहाँके पढ़ाइ भऽ रहल यऽ सर? इएह पढ़ाइ भऽ रहल यऽ अहाँ सबके वर्गमे? कहू ने हमरा। सर एकरा सबके आब सुधारि लिअ। हमसब लगातार विजिटमे आबि रहल छी, हमसब लगातार जा रहल छी, सब विद्यालय पर जा रहल छी आओर एहूठमा जे छै से बारम्बार आबैत रहब। जी सर। टाइम टेबल आओर प्लस ई सबटा नियम, अगर विद्यार्थी विद्यालय नहि आबै छै, कमसँ कम 80% विद्यार्थी नहि पहुँचै छै, तऽ एकर जवाब अहीँके देबऽ पड़त जे किया नहि पहुँचै छै। जे अहाँ ओकरा कोनो दिक्कत कऽ रहल छियै तेँ नहि पहुँच रहल छै, तेँ ओकर गार्जियन नहि पहुँचऽ दऽ रहल छै। नहि तऽ ई बच्चा तऽ नहि छै खेतमे काज करैवला जे एकर गार्जियन कहतै चल खेतमे काज करै लए। एहि सभटा चीजके सुधार करू। जी सर। अटेंडेंस सर अहीं बनेलियै यऽ ने? अखन बनेलियै हन, बुझलियै सर। जी। आ बच्चा किछु जे छै से डिले कऽ दै छै, आ हमसभ चूँकि रिजल्ट तैयारीमे लगल छियै कम्प्लीटली। की डिले कऽ दै छै मतलब? की कहऽ चाहै छियै अहाँ? रिजल्ट अखन हमरा सबके बनतै, कॉपी मूल्यांकन अखन काज चलै। सर अहाँ अटेंडेंस बनेलियै यऽ ने? किछु बच्चाके जे छै ने से अखन अटेंडेंस बनेलियै। अटेंडेंस अहाँ बनेलियै या नहि? किछु बच्चासँ हमरा नहि मतलब छै, अटेंडेंस अहाँ बनेलियै? जी, ओहो छलखिन, परवेजो सर छलखिन जी। अहाँ अटेंडेंस बनेलियै आ अहाँके ई नहि अन्दाजा यऽ जे अहाँके वर्गमे बच्चा कते यऽ, अहाँके गिनती करऽ पड़ल हन। अहाँके गिनती करऽ पड़ल हन सर। आओर दोसर बात, प्रधानाचार्य इसकुलके छोड़ि कऽ, इसकुलके समयमे इसकुलके छोड़ि कऽ विद्यालयसँ बाहर छथिन। ओ अथीवला छलै ने, ई फॉर्म लाबै लए गेलखिन हन बेनीपुर। फॉर्म आनै लए जे बेनीपुरसँ गेलखिन यऽ से विद्यालयके छोड़ि कऽ, से बुझा दिअ हमरा। सर रिजल्ट ई इसकुल, ई इसकुलमे कएटा क्लास छै? दूटा ऊपरमे छै, एकटा एतऽ छै, तीन भेलै। कते क्लासके बच्चा एहिमे पढ़ैके लेल आबै छै? टोटल 130 बच्चा छै। आइ कोन कोन क्लासके बच्चा सब छै एहिमे? एहिमे पहिला, दूसरा, तीसरा, चौथा, पाँचमा। अब एकटा रूममे आइ पढ़ा रहल छी, एहिमे की पढ़तै बच्चा? स्टाफो कम छियै आ ओ कएटा शिक्षक छियै टोटल अहाँ सब? चारिटा छियै, तऽ दूटा छथिन विशेषावकाशमे, हम छियै आ प्रभात प्रधानाध्यापक छथिन। लेकिन प्रधानाचार्य तऽ एखन नहि छथि अहाँके विद्यालयमे। गेलखिन हन बेनी। पहिले बच्चाके पढ़ेनाइ जरूरी छै या विद्यालयके छोड़ि कऽ कागज कोनो भी पेपर अननाइ जरूरी छै? पर बच्चाके पढ़ेनाइ। तऽ बच्चा पहलासँ पाँचमा तकके बच्चाके अहाँ एकमे पढ़ा रहल छियै, ई की पढ़तै बच्चा से कहियौ। अहाँके मध्याह्न भोजनमे सेहो डिले यऽ। सर मेन बात छै, आइ शुक्रवार छियै जी जी। आ शुक्रवारके बावजूद अहाँ आइ जे छै से भात दालि चोखा बना रहल छियै, किया? सर रातिमे चना नहि। ताहिसँ नहि मतलब छै सर, अहाँ बच्चाके सङ्गे गलत कऽ रहल छियै, ई मानै छियै ने? जी, ई तऽ गलत मानै छियै ने? एहिमे बच्चाके तऽ कोनो गलती नहि छै, नहि, लेकिन हक तऽ अहाँ ओकर मारि रहल छियै। जी। हक अहाँ ओकर मारि रहल छियै ने? हक अहाँ ओकर मारि रहल छियै ने सर? आइ जे छलै। एकर जवाबदाही के लेथिन? एकर जवाबदारी के लेथिन? एखन विद्यालयमे अहाँ छी, एखन तऽ प्रधानाचार्य नहि छथिन जे हम हुनका सङ्गे सवाल करबै। एखन तऽ अहाँ छी, हम अहीं सङ्गे सवाल करबै। सर एहिठमा गरीबके बच्चा पढ़ै छै, आओर की विचार मानि लिअ अहाँ सब इएह चाहै छियै सर जे गरीबके बच्चा जे पढ़ि रहल छै से आगुओ जाकऽ मजदूरे बनल रहै, पढ़ाइ लिखाइ पढ़ै लिखै नहि आ मजदूरे बनल रहै? तहन अहाँके की शिक्षा व्यवस्था यऽ सर? बिहार सरकार तऽ कमी नहि केने छै, भवन बहुत सुन्दर बना देने छथि। अहाँ सबके शिक्षक छियै, चारि गो शिक्षक छियै विद्यालयमे, भोजन बच्चाके भोजन दैए रहलखिन यऽ। आ बिहार सरकारके तऽ कोनो अहाँ सबके लगभग समयपर मे अहाँके वेतनो आबिए जाइए, लेकिन बच्चाके सङ्गे अहाँ सब किया नाइंसाफी कऽ रहल छियै सर? हमर सबके सवाल एकेटा यऽ। एहिमे बच्चाके की दोष छै? नहि, बच्चाके कोनो दोष नहि छै। रहलै काल्हि जे चना जे छै ने, ओ फूलै लए नहि देलकै। सर, अहाँ एक विद्या एक वर्गमे जे छै से 5 क्लास तकके बच्चाके बैसेने छियै, एहिमे की अहाँ पढ़ाबैत हेबै? अपना ईमानदारीसँ कहियौ सर, अहाँ की पढ़ेबै? होइ छै सर, दिक्कत होइ छै। तऽ एकरा के एकरा नीतीश कुमार एथिन एहिठमा सिस्टमके सही करैके लेल? ओ दूटा छथिन ने, से विशेष अवकाशमे छथिन। तऽ से विशेषा अवकाशमे छथिन, तऽ अहाँ सब लिखितमे देने छियै सर, हमरा सबके पढ़ाबैमे दिक्कत भऽ रहल अइ? देने छियै अहाँ सब लिखितमे? छुट्टीमे छथिन। 2 दिनके छथिन या 4 दिनमे छथिन, तऽ 2 दिन अहाँ दैतियै ने लिखित कऽ कऽ जे अहाँ सर, अगर हम विद्यालयसँ शिक्षकके छुट्टी दऽ रहल छियै तऽ हमरा बच्चाके पढ़बैमे दिक्कत भऽ रहल छै, 5 क्लासके बच्चा छै। सर, देखियौ ने, काल्हि की भेलै तऽ एक गोटे ले गेलियै पूरा कॉपी जाँचैमे आ एक गोटे फेर एम्हर देखलियै आ ओ कॉपी जाँचलाके बाद जे भी अहाँके परफॉर्मा जाहि पर टोटल जे छै से ग्रेडिंग वगैरह सब सबटा क्लास वाइज सबटा जे छै से परफॉर्मा हमरा सब खोजलियै, नहि भेटलै ऑफिसमे। तहन जाके ओ सर गेलखिन हन, कहलखिन हन लाबै छी ओतऽ बेनीपुरसँ, उएह गेलखिन हन लाबै लए। तऽ सर, बेनीपुरसँ आनैके लेल गेलखिन या हमरा सर, देखियौ, ओहो जरूरी छै, चूँकि बच्चाके परीक्षा भेलै या जाँच हेतै कॉपी। टिफिन दऽ देबै सर। लेकिन विद्यार्थी टिफिनके समयमे तऽ जा सकै छलखिन या ने? तखन तऽ बच्चा फ्री रहतै। तैयार करऽ पड़तै सर फेर। तऽ सर, तैयार करऽ पड़तै तऽ ओहि समयमे तऽ अहाँ विद्यालयसँ आनि सक ओ बेनीपुरसँ आनि सकै छलियै या ने? या विद्यालय आबैके समयमे अहाँ उम्हरेसँ लैत आबि सकै छलियै ने? ई बच्चाके तऽ अहाँ कहाँसँ मारि रहल छियै ने? ओकरा नहि पढ़ाइ भऽ रहल छै, नहि ओकरा भोजन भऽ रहल छै, नहि किछु भऽ रहल छै।